सखी गे बाबू के बिक गेल चार पर का खर गे, मिलल बुढ़बा बर गे ना। सखी गे बाबू के बिक गेल चार पर का खर गे, मिलल बुढ़बा बर गे ना। देवता लिखलन केहन भाग, गबै छी दुख के आपन राग। देवता लिखलन केहन भाग, गबै छी दुख के आपन राग। जाइ छी ससुरारी हम दुल्हा के जार गे, मिलल बुढ़बा गे माँ, ई तऽ हमर सहेली है फफी। हाँ गे फफी जार गे, मिलल बुढ़बा बर गे। फफी घुसकी तो, घुसकी तो, घुसकी। फफी तो दुल्हन के भेष में है, ई जे छै दुल्हा के भेष में, ई की देख रहल छै फफी हम? हाँ? जे देखै छी वएह सच्चाई छी, वएह सच्चाई। सच्चाई? अरे ऐसा की भेलै जे तोरा एहि बुढ़वा से बियाह करे पड़लो? कुछ की कुछ नहीं बाजी, इनका सामने कुछ नहीं बाजी। अरे जे देखबै सेहे ने कहबै। आँय? ऐसन तोरा कोन मजबूरी भऽ गेलौ छै तो एहि बुढ़वा से बियाह केली? गे घुसकी, की कहियो तोरा, अरे हमर माय बाबू तो बड़ा ही धूमधाम से एगो सुंदर लड़का से हमर बियाह कऽ देलखिन, लेकिन कहै छै ना, माय बाप बाल बच्चा के लेल कतबो नीक सोच दे तैयो होइ छै वएह जे कि बाल बच्चा के किस्मत में लिखल रहै छै। सेहो हमरा साथ भेलै। हमरा साथ शादी बियाह कऽ कऽ सासुर गेल, लेकिन 12 साल केना के रसलो बसलो से हम ही जानै छी, हम ही जानै छी। जेकरा से हमर माय बाप बियाह कऽ देलकै ओ दुल्हा पियकरा निकललै, काहे पिए छे, रोज रोज झगड़ा लड़ाई मार पीट। लेकिन यहाँ अपन किस्मत सोच कऽ तैयो यहाँ घर में अपन जीवन बितानाइ शुरू कर देलिए। अपन किस्मत सोच कऽ ओहिने करते करते एगो बेटा भेल हमरा, हाथे ढाके हमर बेटा या। लेकिन फिर एक एहन दिन एलै घुसकी जे हम अखन तो नहि भूलि सकै छी। अखनो हमरा ओ दिन याद यऽ कि हमर दुल्हा हमरा साथ की केने छलखिन। अखनो हमरा ओ दिन याद यऽ। आइयो अते भोरे भोरे हमरा तैयार कऽ कऽ दुनू माय बेटा के कतऽ लऽ कऽ जा रहल छियै? हैं, ने कुछ बोलली ने बतेली, हाँ बस लेने जा रहल छियै, आखिर कतऽ जा रहल छियै? जिंदगी में अहाँ हमरा से बड़ा परेशान रहलहुँ ने, आँय? आ हमहूँ अहाँ से परेशान रहली, तऽ आइ ई परेशानी के हम चाहै छी मतलब खत्मे कऽ दिए। खत्म कऽ दी? हाँ, हरदम साला काँय किच किच काँय किच किच, हरदम अहाँ हमरा गाड़ी पढ़ै छलहुँ, हम अहाँके गाड़ी पढ़ै छलहुँ, मारै छलहुँ। अहाँके गलती पर ने गारि दै छलहुँ हन, बिना कसूर के तऽ कोनो गारि नहि दै छलहुँ। बदमाशी तऽ अहाँ करै छलहुँ, पिए खाइ छलियै। रास्ता में इरिंग भीरिंग नहीं करने का, बोतल नहीं चढ़ाया है भोरे भोरे, इसका फायदा मत उठाओ, नहीं तो बोतल पीने के बाद साला मैं बाप के भी नहीं सुनता हूँ रे मोगी। हाँ? पापा हो, पापा हो। हमरा समझ में नहीं गलती आवे है। तुम कहता है साला, आजकल के समय में कौन ऐसा इंसान है जो अखन गलती नहीं करता है? तुम गलती नहीं करता है रे। हम की गलती करे छियै? आय भोर से उठि कऽ लऽ कऽ दारू पी कऽ भरि दिन घर में रहै छी, बदमाशी करै छी, मारै छी, पीटै छी, हल्ला करै छी अहाँ, और कहै छी हमरा, और यहाँ बात तो समझ में नहीं आवे। अरे दारू पीता है, दारू पीता है, तुमको हम कितना बार बोला दारू नहीं बोलो, अमृत बोलो, कलयुग का अमृत है वो। वह अमृत पी कऽ स्वर्ग में जायब ना? आय बीवी बच्चा के दुख दऽ कऽ वएह अमृत पी कऽ अहाँ स्वर्ग में जायब? देखो मेन है कि मैं आज से थोड़ी पी रहा हूँ, मैं कब से पी रहा हूँ। जिस दिन तुमसे डार्लिंग ब्याह किया ना उस दिन मैं पूरा टाइट। रोड बाट है कि ये ना किया कर छी पापा हो यौ, लेकिन अखने बताओ ना कहाँ लऽ के जा रहल छी, किया जा रहल छी, कोन काज से जा रहल छी, कम से कम बता तऽ दिअ। अरे कुछ सवाल ऐसा होता है जिसका जवाब समय पे दिया जाता है। तुम आओ ना, हो जाएगा। ई लफड़ा के तोरा मेला जाएगा मम्मी पापा, मेला देखबै ला ले जाए ना पापा। कतऽ मेला देखबै ला? आह, कतऽ मेला देखबै ला जेतौ? अखन कोन मेला लागल है? उतरो। एते कथी ला इधर लुटेला? इधर इधर आओ, इधर आओ, हाँ, इस साइड में आओ, इस साइड में। हाँ। अतऽ किया रुकलियै? एक मिनट। अरे कहाँ जाइ छियै? पैसा लेके आया है? अरे पैसा तो लेके आए हैं, तुम औरत लेके आया? लेके आया है। कितना पैसा है? अरे तुम जितना डिमांड किया था उतना पैसा है। 5 लाख। अरे तो 5 लाख। 5 लाख से एको गो रुपया कम होगा हाँ तो गाड़ी पर से उतार लेगा। 5 लाख है। लेकिन 5 तो तुम नहीं बोला था। जितना बोलता है उतना सुनो। 5 लाख लाया है तू बैग में। अच्छा बाबा कोई बात नहीं है। हाँ औरत कहाँ है? 5 लाख लेके आए हैं। चलो बैग पकड़ाओ। ये लो, ये लो। पूरा पैसा है ना? अगर इसमें से कमी हुआ तो तेरा घर हमको पता है। तू जो सोचता है तू भाग जाएगा ना, मैं तेरा घर पे आके जो है सो क्या करेगा समझ लिए। लगता है सवेरे सवेरे तुम चढ़ा लिए। इसीलिए तो नहीं कुछ बोलता हूँ। चढ़ा लिया रहता तो इस समय में क्या करता पता है? मैं किसी का नहीं सुनता है। अच्छा कोई बात नहीं है, उसमें 5 लाख रुपया है। एक सेकेंड, एक सेकेंड। कथी करऽ लगलै? की भेल? यहाँ पे ठहरो, यहाँ पे ठहरो। ए बाहर उतर जा, 2 मिनट बाहर उतर जा। गाड़ी से तू उतर नहीं रहा है, बाहर उतर। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। क्या ठीक है? ए घर पे जाके भर मन देखना, अभी पहले डीलिंग तो कर लियो। कैसा है? अरे यार इसका तो 5 किलो क्या 10 बोलता ना तो 10 भी हम दे देते तुमको। हे, तो गलती कर दिया, 10 दे दे तू। अरे तो डील जो हो गया हो गया। चलो गाड़ी में बैठो, आगे बढ़ो, रास्ता पेरा है, कोई देख लेगा गड़बड़ा जाएगा। ले जाओ दोनों को। यार ये बच्चा कौन है? अरे बच्चा ले जाओ, बच्चा तुम्हारे घर पे काम काज कर देगा, घर पे झाड़ू पोछा मार देगा बच्चा। अरे नहीं नहीं, हम कचरा नहीं खरीदते हैं, समझ गए ना? कचरा खरीदने का हमको आदत नहीं है। अरे तो बच्चा हम नहीं ले जाएंगे। अरे बीबी को हम बेच रहे हैं, साथ में बच्चा फ्री में दे रहे हैं। जब मैं मौगिए को बेच दिया तो बच्चा लेके हम क्या करेंगे? हम केवल औरत बोले थे ना, हैं? और तुम जितना मांगा उतना हम दे दिए ना। हमको बच्चा नहीं लेना है। चल गाड़ी में बैठ, गाड़ी में बैठ। बुआ बेटा इधर आ, इधर आ, एक कना पे आ जा। अरे मैं आया, अरे तुमको मैं अलग से जो है सो भगाऊंगा। बैठ बैठे, बैठो तुम। बैठिए। बैठो ना, बैठो ना। कतऽ जाए मम्मी? आ रहा, आ रहा, 2 मिनट तुम बैठो ना। अरे हम तो किया बैठिए। अरे हम लोग भी चलेंगे, तुम बैठो ना, बैठो बैठो। आ बेटा आ। अरे बाबू गाड़ी बढ़ाओ, गाड़ी बढ़ाओ, गाड़ी। अरे बाबू पापा हम जेबै मम्मी जाते, हम बैठो जेबै ना, मम्मी कात से। जाते। अरे रुको ना बेटा, रुको। गाड़ी में चला ना, अपना जब चला ना मम्मी। देखो तुमको, तुमको आज के बाद मेरे से कोई गिला शिकवा नहीं रहेगा। अरे पहले बैठू ना, चले छी जे जहाँ जाए के है, जे काम से से चलू ना, कलू ना पहले। एकदम तुम और हम दोनों फ्री हो गए। ए सेठ टाइम मत खराब करो, निकलो 2 मिनट में, मामला गड़बड़ा जाएगा। गांव घर है इधर, कोई देख लेगा। चल गाड़ी बढ़ा आगे। आओ जल्दी आओ, बैठो ना, आओ ना। Bye bye. पापा मम्मी चल। अरे बेटा मम्मी हम कथी गाड़ी से उतारू हमरा हमर बेटा। 5 लाख, 5 लाख, 5 लाख। लग जा। हमरा नहीं जाए के कतौ। तेरे पापा लखपति बन गया रे बेटा। बहुत किच किच करती थी तेरी मम्मी, चली गई छोड़ के। अरे बेटा राम। हट, हट, हट। मम्मी अब आराम से 5 लाख रुपया लगा, 5 लाख रुपया लगा, कैश लऽ कऽ ऐश करबै, कैश लऽ कऽ ऐश। Bye bye. हे भगवान, केहन तोहर घर वाला छलो फोफी, चंद पैसा के खातिर तोरा बेच देलको। ओ दारू शराब पिए के चक्कर में सात घर सात मुदैयो है, ओकरो ऐसन घर वाला नहीं मिले के चाही। फोफी तू ओहि बुढ़वा के साथे केना रहै छी, केना रहै छी तू ओहि बुढ़वा के साथे? घुसकी ई इंसान भरला हमरा 5 लाख में खरीदलखिन, लेकिन तैयो बड़ा ही नेक दिली इंसान छै, बड़ा नेक दिली इंसान। आइ तक हमरा छुबो नहि केलखिन, छुबो नहि केलखिन, कोइ जोर जबरदस्ती नहि, कोनो जोर जबरदस्ती नहि। और एतऽ तक कहलखिन कि अहाँके ओना हमरा साथे रहैमे दिक्कत यऽ तऽ चलू, अहाँ कहै छी तऽ अहाँसँ शादियो करि लै छी। वएह जाकऽ मन्दिरमे शादी केलियै हम। बड़ा ही नीक इंसान छै, बड़ा नीक। पर पता छ हो ना, सिर्फ दारू पिए के खातिर हमरा नहीं बेचलकै, बीच में कुछ और बात छै। ऐसन कोन बात छै फूफी? बात बात ई छै। अरे 5 लाख में मौगी बेचलहुँ, आइ भरि पेट पीबै दारू। ऐ, अरे खुशी के दिन में शोक का मना? हाँ? सट्टा कहेगा हराम ज्यादा रो रहा है, सीधा रो। तुम्हारा मताइर को तो यहाँ से खलास कर दिया, तुमको भी हम जो है सब मुंह पर मारेंगे, थुथना तोड़ देंगे एक के लात में हम तुमको। शांत से छोटा मार देंगे, बोतल का पार फोड़ देंगे। शांत रो रहा है रे, रोएगा तुम, मार देंगे साला, भूसा में मार के डाल देंगे। पागल सर, हम बोला जब मौगी के साथ में भी चला जाता तो टेंशन फ्री हो जाते। छोटा जो है सो, छोटा हमारे माथा पर में जो है सो कबाइट बना है। अरे 5 लाख में मौगी बेच ग भरि पेट पीबै दारू। यौ बौआ, हियाँ पर छियै अहाँ, दारू पी रहल छियै, छौड़ा किया कान रहल है? अरे I love you भौजाई, आज से बन जा मेहरारू। जय हो दारू, तू आज से है मेहरारू। हम तऽ इएह चाहै छियै, इएह अरे चाहै छियै। आज खुशी के दिन है डाले, खुशी के दिन छै। देख तू हर हमेशा कहती थी कि आपके बहु बीच में देवाल बन के हँ आती से है, तऽ सहिए बात कहै छी। तो इसीलिए उस बहू को मैं हमेशा हमेशा के लिए खत्म कर दिया हूँ। ए, बस, बस, बस। ए, हम जब हम बात करते सारा यहाँ पर रहता है रे। मारो एक के बगल के मारो। कर। बौआ ई सच्चे कहै छियै? कनिया के हटा देलियै? अरे मारि देलियै जालिम, कनिया के? अरे मारा नहीं, अरे जालिम उसको 5 लाख में बेच दिया है। देख ये 5 लाख तुमको भौजैया देगा मैं, इसको जुबता के ट्रंक में 5 रखो। लाख में कनिया के बेच देलियै? 5 लाख में बेच दिया है, इसमें पूरा पैसा है भरा। गे my, गे my. तुम ट्रंक में रखो। खुशी से फूल ले समय में, खुशी से फूल ले समय। एक सेकंड, एक सेकंड। हे हे आकर बौआ ई की करै छै? फिर देखो, फिर मैं बोतल को मैं फेंक दूंगा। हे, हे, हे। हम ई सब नहीं एक कहियो। ढक्कन आकर आज तो मैं चाहता हूँ दारू दोनों आदमी बैठ के पिए, दोनों आदमी। बौआ हाँ। लेकिन अहाँ हमर मन के बात पूरा कऽ देलहुँ। हम तऽ चाहते छलियै, चाहते छलियै कि ई धोछी कहिया घर से निकले, कहिया घर से निकले, लेकिन अहाँ बहुत नीक काज कयलहुँ, बहुत नीक। आज से हमारा तुम्हारा बीच में अब केसर कोई नहीं रहेगा। लेकिन एगो टेंशन छै। कौन? ओ छौरा, ई छौरा अखन तक कांट बन के बैसल छै एतऽ। इसको काज पर में लगा देंगे। अरे पागल कहेंगे नहीं तो आप समझते नहीं हो। देखो बहू को मैं भगाया हूँ, उसका जगह तुम लेगा। आज के बाद जय दारू, अब भौजी बनेगी मेहरारू। या ए छोटा, ए सुन इधर आ, इधर आ, इधर आ। शुगर कहीं के नहीं तन मतार गया साला, तू भी चला जाता, तू भी यहाँ से चला जाता तो अच्छा रहता। सुन सुन, कमा खटा के सारा देगा तो तुमको रखेंगे घर में, और नहीं तो मार देंगे गला चाप के रे। ए, जा साला दिहाड़ी कमा गला, जाओ ईटा उठाना कहीं पर, नहीं तो मार देंगे एक के भक्सिन में। मार मार मार, बदल जाओ जो है तो कमा के तुम लाएगा। ए चला इधर आओ। कमा के नहीं शाम को पैसा दिया, साला सीधा मार देंगे, उठा के छत पर से फेंक देंगे हम। बाबा तू चल कमा के पैसा रोज देगा और रोज शाम को एगो बोतल खरीद के उधर से लेते आएगा, ठीक है? बौआ, हैं? कहलिए सुनू ना। हाँ, बोल। अखन घर पर भइयो नहि छै। अच्छा। हाँ तऽ चलू ने, घर पूरा खालिए छै, जे अहाँ कहबै से हम करे ला तैयार छी। अरे बाप रे बाप, सही में? सही में। हाँ, तब तो दारू में मैं नहला दूंगा तेरे को, दारू में रे। बौआ, बौआ, हे, ए, हे, ले, ले, ना, ना, ले, ना, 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 दारू दारू से रे। नहीं नहाओ, दारू से नहीं नहाओ। ए, दारू रे। अभी कोई नहीं है ना? नहीं, अभी कोई नहीं है। चल। अन्य हमर बात सुनू ए, ना। कमाने के लिए जाएगा, कमा गया। यो दीपक बौआ, कहली कि हम तऽ शुरुए से चाहै छली मेरे को कि अहाँके शादी नहीं होय, फिर भी अहाँके सब मिलके शादी बियाह करा देलक। बुझियौ, जहिया से अहाँके भाय से बियाह कयलहुँ तहिया से हम कहियो खुश नहि छी। I love कहियो you, खुश आई नहि छी। लव you भौजाई, I love you. अहाँ से जे प्यार कयलहुँ हम, इएह सोचि के कि सारी सारी जिंदगी अहाँके साथ बितैती, ई बजर खसगर टुनकी वाला बंठा हमरा एको रत्ती नहीं पसंद ये, एको रत्ती नहीं पसंद ये। अरे मूड खराब नहीं करो अभी। अब अहाँके चलो। कनिया चल गेल, अब कोनो टेंशन नहीं। फर्स्ट अब क्लास। खुल के करेंगे प्यार। अभी अभी चलो, जो है सो 1 किलो चिकन चिल्ली बनेगा, साथ में जो है दारू और साथ में मैं दारू। जा, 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 जा। ई की करै छी? होली नहि छै, होली नहि छै, चल, चल। ए उठ, कुत्ता। जा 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 यो कमा बौआ, के लाएगा अभी, जाओ कमा के मर 500 रुपया शाम को लेके आना। मर जेतै ओनिये। ओइ जेबै, जेबै। मैं आता हूँ कमा के लाना। बौआ, यो यो रहू ना, यो। हे भगवान, केहन तोहर घर वाला हो छी! ओहन मरद पर अपना बीबी के रहते हुए वो अपना भौजाई से फसल है, केहन है? अरे अपना बीबी के रहते अपना बीबी के कमा खटा के खेती से नहीं होते, हर दारू शराब पिए भौजाई के संग रंगरलिया मनबे है और अपना पत्नी के बेच बेच कर दूसरा बुढ़वा के संगे भेज देलकै। छी ओहन पति पर! हम तो कुछ ओहि पति के नाम तक नहीं ले फूफी के बीबी। घर वाला के तो भूल सके छी, लेकिन ओहि बच्चा के हम कोना भूलिए जकरा अपन कोई हम जन्म देने छी। हम हर दुख दर्द बर्दाश्त कर के वही घर में रह छलिए, बस वही नन्हा से जान के खातिर। वकर तक कोई नहीं न चाहे, वो दोनों तो अपन जिंदगी में मगन रहते अपन भौजाई के साथ, लेकिन हमर बेटा वो केना रहते? हम तो हर पल मर मर के जिया एहि चिंता में कि ना जाने हमर बेटा केना रहत होत, की करैत होत, हमर सोना से नहीं जाए।